तू कथी करै छा? हमर भतीजा जे कमाई है से ओकरे सब ला कमाई है, सब लुटा देब हो, तोरा बोला के मुंह ना हो। गे माय गे, गे माय, गे माय गे, कतऽ छै गे बुढ़िया गे? मारि गेलियै गे माय गे, हार गे। कथी भेल? हे, बना ना, कथी भेल? दीदी। गे माय गे, गे देखी ने गे। ओते कौआ अंगने अंगने दिया लेसै, एको बेर घर नहि रही फुआ, भोरे से बौआइते रहै छी, खाली खाय ला आयल घरे। आ सब दिन से ओहने के ओहने है। आब हम की जाने गेली से तऽ अहीं जानबै। बियाह नहि भेल छलियै तऽ ओ एकोटा टहल नहि करै छलियै, आगने अंगने घुमि रहलियै। आ बियाहो भऽ गेल तैयो ओहने है। ये 4 महीना से दुनू प्राणी अइया। कहलियै लग में नहिरा है तऽ जानकी मंदिर दर्शन करबे कैलियै, कहलियै भौजियो सबसे भेंट कऽ लै छी। भौजी ये भौजी, केओ नहि बुझाइ घरे। फुआ है के मोहर से एलियै खुशी फुआ? रहू। जानकी मंदिर एलियै तऽ कहलियै जाइ छी भेंट घाट कऽ लेबै आ साँझ में चलि जायब। नहि भने एलियै गदैया, पहिले गोर धो। आ भौजी कतऽ है? माय ओहि दूरा गेलियै, भैंसी है ने अपना, ओहि दूरा रहै है। ए। आउ ने बैठू। आउ फुआ, हम कुर्सी लेने अबै छी, बैठू। कनिया फुलझड़ी कहाँ बे? फुआ पानी पी, हम चाह बनबै छी तब। नहि चाह नहि बन, बैसू। तते गरम में चाय पीबै गैस बनि जाइ, चाय नहि पीबै। ओहि दुआरे तऽ अइये बैठलियै तऽ चारू भर से ये बड़ हवा आबियै। हम तऽ भरि दिन अइये बैठल रहै छी फुआ, आ हवा खाइत रहली। आ कहलियो ह फुलझड़ी कतऽ गेल ह? ओते कौआ अंगने अंगने दिया लेसै, एको बेर घर नहि रही फुआ, भोरे से बौआइते रहै छी, खाली खाय ला आयल घरे। आ सब दिन से ओहने के ओहने है। आब हम की जाने गेली से तऽ अहीं जानबै। बियाह नहि भेल छलियै तऽ ओ एकोटा टहल नहि करै छलियै, आगने अंगने घुमि रहलियै। आ बियाहो भऽ गेल तैयो ओहने है। ये 4 महीना से दुनू प्राणी अइया। आब कथी कहू फुआ, कहबै तऽ अहाँ कहबै जे शिकायत करी घरके, छोड़ू हटाउ। हमर भौजी है ने से बेटी के सब दिन से ओ सिक्का पर चढ़ैले है, एगो टहल नहीं कर दे रहल, हमर बेटी लटि जाइत हो। अहूँ तऽ अही घर के बेटी छी फुआ, कोनो माने मतलब रखै है बुढ़िया? बिना काम त्याग के देखे छौ हमरा पूछबो करे है। ए से केना पूछत, बेटी के दिया से छुट्टी न है, घरवाला हमर विदेश कमाई है तो बुढ़िया के तऽ मन होइ छै जे सब कमाई दऽ दी बेटी के, ई घरो एक दिन बुझाइए लिख देतै। पूछ तऽ दूर के बात, एगो फोनो जे कहली ते बौआ केना छा? से करत, हम पुतहु छी से तऽ बाजल बात हमरा बाजही नहि दै। की कहू फुआ, हे उन्ने मनमा जे है कमाइ छी अइ आ पाइ पठबै छी घरे। तू कथी करै छा? हमर भतीजा जे कमाई है से ओकरे सब ला कमाई है, सब लुटा देब हो, तोरा बोला के मुंह ना हो। की कहू फुआ, बुढ़िया के जुइत है, हम जे कोनो बात बजियौ तऽ अहाँके भतीजा ला झगड़ा लगा देही, ताहि ला हम नहि कथू कहै छी। ओ है तहू से हमरा दिक्कत नहि है, तऽ रहै छी तऽ किनका हाथो बटा दीत, कोनो काम धंधा कऽ दीत कि खत या खाली घूमतै। ओना नहि कर, हमरा नंबर दिहा बौआ के, हम कहबै फोन कऽ के। नहीं बेटी चाटी रहै है 10 दिन रहते, महीना दिन रहते, आँय 6-6 महीना बरिस बरिस दिन 2-2 प्राणी रहते। हमर भतीजा कमाई तऽ ओ सब बैठ के खतै। ई की कहू फुआ, चोरा चोरा के बुढ़िया रंग बिरंग के चीज कीन दै है, कान में बना देलकै यऽ, गौर में बना देलकै यऽ, आ जेना ओकरा बुझाइ छै हम नहि जानै छी, हम एहि घर के छी, हम नहि थाह पबै। तऽ थाह नहि पतै। ई घर के लूटा एलै, दुनू बैस के लूट के लऽ के चलि। नहि बजबा तऽ ओहने लूटतो, बजबा तब अस्थिर रहतो, बुढ़ियो डाउन रहतो। हमरा कहियो देखऽ चाही है? कथी करी फुआ, हम केना हम कहिए जे चलि जो, कहतै। रुक कनिया, हमरा लग ओहो उपाय, भगती तऽ अपने मने। कथी कहै छलहुँ काकी? नहि के माय कहै छलै कथी से कते दिन नैहरा में रहबे, जो न ससुराल से से कहै छलहुँ। हम कहलियै हमर माय नहि जाय दै है। ए। गे माय फुआ आयल है। या मन तोरिया आयल है। आइ कोन कोन याद चलि अलै है? याद नहि आयल? हाँ। अहाँके नहि याद आयल तऽ हमरो तऽ याद आयल। हमरा केना नहि याद रहत, हमरा तऽ यादे रही। खाय ला नहि देल रह। अखने अयबे करियै माय। आ गे चिकना गेले ह। आ my घर छी तऽ नहि चिकना, ससुराल में करिया गेल छलिया। आ माय गोराइयो गेल आ चिकनाइयो गेल। हाँ फुआ कथी कहू, ऐसे तऽ जाय के मन नहि करे है। अब my हाँ। या पहिने जकाँ बुलंती बनले छी। तू ओकर धंधा जते ओने। आब आयल छी नैहरा में तऽ आब ओहो नहि करू, ओतबो नहि करू। बियाह भऽ जाइ तऽ कमती में बुलंती कम भऽ जाइ कम भऽ जाइ छै तऽ नैहरा में बुलै छै। चल चल खा ले। आ नेमनमा कभी आती आए? हाँ भाभी, अथी नेमान फोन कयने रहलक, कथी कहलकै आइ ऑफिस में बेसी काम है से आइ ऑफिसे में रुकि जतै। ए आइ नहीं आते? नहीं। अच्छा चलू तऽ माय तऽ फुलझड़ी फुए ला सुति रह। हाँ हाँ। हाँ तऽ हम फुए लग सुति रहबै, कथी माय अबै। हमरा ला। हाँ हाँ ठीक है। हाँ फुआ, केहन लागल खाना? ए खाना तऽ कन्या बड़ निमन बड़। हाँ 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 तऽ भाभी के कर है तब ना तो मोल वाली नाम पर आयल है। सीख लिए तहूँ ओहने। हाँ सीखले छियै कि अब अइ अब तब ने सुख करै छियै, ओहि तऽ सिर्फ खाना बनाना है, खाना है। हाँ, सब ना तऽ सास ससुर बड़ मारि मारतौ। नहि कोनो बात नहि छै फुआ, कथी अब ओहि जाके तऽ करबे करै छियै। हे हमरा औंघी लागि गेलो, सुतऽ दे। हाँ फुआ, हमरो औंघी लागि गेल, हमहूँ सुति रहै छी, फेर भोरे जाबै भाभी बोलेलकै या हमरा कैला नहि कैला। भाग, सब दिन के तेहने रहि गेलै तू। हाँ कथी कर, सुति रह फुआ। फुआ कथी करै छै फुआ, नहि कथू ना। कथी भेलै? कैला भेलै? क्या नहीं हमरा नहीं था। चल बोली बोली छी, हम सुतल छलियै। उठना नहीं दे। देखी ना गाल लाल कर देलको के माय। भौजी हमरा देवता अबैया, कोनो ले ऊँच देखलकै होत नहि, ताहि से एकरा नींद में हमरा मराइ रहै, कोनो गलती कयलकै होय। फुआ कथी गलती कैली हम? से हम नहि करै छियौ, कोनो एनी ओनी करी तऽ हमरा सवाल रातिमे ओ नींद बात नहि न आबै। है देवता ठीके, एकरा ओकरा देव ओहि जके अबै छलैए बुझले। तऽ ई तू 4 महीना से आइए छी नहि, आ एकरा देखलकै, एकरा पर सहाय भऽ गेलै देवता। आइ के माय, हम आयो छी ओहि के कारण में देवता। हाँ ओहि से राति के मारै छौ गे माय, तब हमरा जाय दे घरे, हम नहीं रहबो या। देखलियै भौजी, हमरा कुछो नहि मालूम नहि है। कहै छी नहि मालूम हम तऽ किया नहि गेलै ओ? गे माय, हमरा जाय दे तऽ मेहमान अभी तो हम चलि जेबो। हाँ हाँ तऽ चलि जइहे, की करबी आब, अपन घरो छोड़ि देने छी सेहो नहि ठीक होतौ ये ना। भाभी, यहाँ के छोड़ के जाय के मन नहीं करे ये भाभी। तऽ हम का कहै छी माय कथी जाय ला? हम कहू, हम कथी कहली? वा वा अलो वा फुआ तऽ अपन ओकरा देवता सहाय भऽ गेलै। मुदा एगो बात कहू माय? हाँ। बियाहल बेटी के तऽ अपन घर ससुरे होइ ही। होइ नहि छै तऽ नहि। तऽ फुलझड़ी मानि लू हमरा अहाँ लग कते दिन रहते, एकरो तऽ सास ससुर के आशा होती जे हमर पुतोहु करे, हम जेना अहाँके करै छी। करै छै तऽ नहि। हाँ तब कथी कहै छी फुलझड़ी, हम नहि कथू कोइ कहै छी। कथी कहतौ? वा फुओ तऽ हौ, अपन ससुरा है, ओकरा तऽ कोइ खोजो न जाइ छै। गे बौआ तऽ नहि जो ने। हम जाय छी फुआ के माय, हमरा जाय दे के, हम जाय छी, निमान के फोन कर, हम नहीं रहबै। गे बौआ हमरा चल ने। दैया गे चोरी कते डराय लगले देखो तऽ। तऽ माय हम तऽ कथू नहि जल्दी कहलियै तऽ- भौजी। आब छोड़ा ने, जाय दौ ने, ओकरो घर ओहि जगह देवता पितर रहती होइत होते, कहूँ देवते चलि अली, ओकरे देवता चलि आयल होतै। माय तऽ बियाहल बेटी ओहने जते, चलू ने सब सने उपाय करै छी, बिदागरी करबी निमन से हाँ, ना। चल ओरिया दियौ, चलू तऽ। चल।